हमर चाइनीज कनिया, ए उठो ना, भोर हो गया है। कौआ अंगना में बजै है, मैना चुचुआई है आ कोयल कुकुआई है। जल्दी उठू ना आ चलू ना, फ्रेश हो आओ ना बाड़ी में। बहुत टाइम हो गया ना। हाँ, टाइम भ गेलै। सूरज जे है हमरा घर के पिछुआत में चलि गेलै। उठू उठू, चलू फ्रेश देर हो। तक अबै सोए रह गए, पता ही नहीं चला। अहाँ तऽ जे है सुते के आदत है ज्यादा नहीं। चलू ना जल्दी। अच्छा, फ्रेश होने किधर जाएंगे सयाजी जी? वएह ने कहै छी अहाँके, जे बाड़ी में जेबै, बसबाड़ी वाला गाछी में फ्रेश हुए ला। जंगल में? हाँ। सयाजी जी, हैं। आपके घर में शौचालय नहीं है? शौचालय कहाँ से एतै? अरे हमर बाबूजी जे छै ना, से बसबाड़िए में जाकऽ फिरै है आ हमहूँ फिरै छी। इसको इधर ही रख देते हैं। हाँ हाँ, रख दिया, रख दिया, चल चल। रे छोरवा। अरे बा गे बुढ़िया, तू धर गे। अरे ई बाप रे छोरवा एको बाप। रति नहि मोगिया के समझाबै छै। कतऽ कहाँ से लऽ आयल हन ओकरा उधारि कऽ? तू एको रति समझाबै नहीं छी चाइनीज अपना बहू के। आइ तरीका हमर बाप हमरा बहू के मुंहो तक नहीं देखलक आ तोहर बहू हमरा टंगड़ी देखैत रहो हैं तोरा ई बाबू। मजाल। अरे ई घोर तो हमरे कहला पर बेचारी तो नहीं है, नहीं तो वही ना उदाम नहीं चलै छलै, बुझल है कि नहीं? ए छोरा। एहन कोन तोर बहू रो, एहन केहन हो कोन? ए बौआ, हैं? तू चुप रह, हम कहै छियै। ए छोरा, अगर एहि घर में रखबी बहू के तऽ हमरा नियम अनुसार चलऽ पड़तौ। जेना हम बेटी पुतहु ककरो छलहुँ आ बेटी पुतहु नहि छी, तेनाही कहियो ओकरा रहै लए। ई नचनिया नहि जे रहतौ, ई चाइनीज के पुतहु नहि तऽ हम नहि रहऽ देबौ घर में। किसको नचनिया बोलती है तू बुढ़ी? किसको नचनिया बोलती है? देखियौ। हाँ? एकदम हम नचनिया हैं? उल्टे कब चोर तुम्हारे घर कोतवाल में हम के ताकत डांटे। दिया करती हैं? देखियौ, नीक बेजाय ओकरा आ, सिखबै नहि तब छियै तऽ सब। उएह हमरा डांटै है। देख लियौ, ससुर के आगे सिगरेट पीते। घुरो ने, घुर जाओ ने। हमरा की, हमरा तऽ देखल नहि जाइ है। हाँ, हम तऽ ताकै छी झाँइ उठि जाय हमरा तऽ। झाँप ने ना। देखते मात्र झाँइ उठि बुढ़ी जाय। देखो, मेरे को गुस्सा दिला रही है तू। सब एकटा आँखि बंदे कऽ के राख। आब कऽ के लऽ एलियै तकरा हम फेंक दियै? तऽ तू सिखबही ने मिथिलांचल के परंपरा? मिथिलांचल के कोई साजी, बेटी एना रहै हाँ, छै? अरे उ चाइनीज के छियौ आ कि कतौ के छियौ, तू अपना लैहर जैतै तऽ चाइनीज बनतै, लेकिन मिथिला मे अयतै तऽ मिथिलांचल के बहु बेटी नाहित रहतै। डार्लिंग। से सीखते सीखते सीख जेतै ने। रे रोक ढुकौना, तऽ तोरा सिगरेट आनि कऽ देलही पियै लए कि सिखबही तू? सुनिए ना। हाँ। आप अपने बाप से माचिस मांगो। बाबू छलाई दहक तऽ हमर कनिया सिगरेट धरेतै। हमरा लग नहीं हो, जो जो ओनिए रह। रे बेसर हमरा- कुरमा हा। मांगो ना। कहे नहीं है करे छलाई। में अरे मांगो ना, मल जान तो जे एहन ई रोग ढुकौना होइत रहा तऽ चोरिया घर में के नोन चटा के मारि दितियै रहे हम। तखन से तोरा बड़ देखै छियौ, पी पी के हमरा मुंह पर जे थूकै छी से एक चमेटा में मुंह तोड़ि देबौ। गे माय, गे माय, गे कतऽ से एहन ई हमरा व्यथा गेल कपार में, पुतहु से नहीं जाए। हमरा कनिया के देह दुखा रहल है। देख अरे लियौ। निर्लज्जा। हाँ। बाप रे, ओकर अति लाशरम तऽ कर में बाप पतितहा के देखियौ, बहू के अपन टांग जाइत रहल है कौन हैं? ए बुढ़ा, शर्मा। तुम एकर भी अपनी बीवी का पैर जातो ना? हाँ, कोई माना किया है तुमको? देख लियौ, देख लियौ। मेरा सयाजी जी हमको बहुत प्यार करता है। से तऽ रे राख बुझाइते है अहाँके। ढुकौना रे, ओकर अति लाज शरम करने आ सिखेबी परंपरा के और है न होना को जाते चिमो ये, के रे। ये नसीब वाला के एहन गोरकी पुतौ नहीं होता है। नसीब जे वाला। नाराज कान देलियौन घर में संपत्ति नुआ खोजने से खोज खींचैत रहैया खींच भरि कऽ पड़ा। रे दोगला, ऐसा नीक त करकी पुता होइता रहे जे कम से कम घोग मोग तान के घर में इज्जत से रहता। गे माय गे माय, हम सर समाज के कथी मुंह देखेबे टोला पड़ोसा के? गे मैया। मुंह नहीं देखेतै तऽ केना चिन्हतै ढोरबा के बहू है? रे चुथारबा रे, भाग सुकुर से कोई मौगी नहीं अखन तक हमरा आंगना आइले रे। ई ड्रेस में देखते त क्यों आएगा कोई मेरे आंगन में? मेरे घर में क्यों आएगा लोग? गे माय। किया दोसरा किया एतंगे? हम दोनों प्राणी रहबे, एकटा हमर हम ओकर से हाँ? आ बुढ़ा बुढ़िया रह तू एहि खोपड़ी में। बूढ़ी तू दूसरे को क्यों कहती है कम हियारा? रे कथी बाजै छौ ई मौगिया रे? अपना भाषा में बजै है। अभी टीटी पोपो बात बोलने ही वाले हैं। टीटी पोपो मेरा भाषा है। रे मनसा। हमरा में देख लियौ। रे देखो, अभी रे, ई तुमको कथी गाली दे दी दिया। रे, अभी तुमको गाली दे दिया तो कहै सुनी छौ गे माय गे माय। गाली दे दिया, सुनी तू? देख लियौ। देख लियौ, देख लियौ। गे अपन दादा के गाड़ी पर है ई। रे ए। रोग ढुकाउ ना दादा केना गाड़ी पड़ै छै यहाँ देख लियो देख लियो की बाजि रहल है ढुकाउ ना तन तू। ई टाटी वाला सुनै छौ खाली कान पोति कऽ बाप के पुरखा के सबके रे छोरा अभियो लो जो लो जो अपना बहू के ये कहता सही हम्म। छुतहा नहीं। के जनमल हमरा कपार में बथा गेल से ने जा रे रोग ढुकाउ ना अखनो त लाज कर गए सेवा सत्कार रख कॉल कहन जा लोक जो मगिया के घर में सेवा करत रहे तेल लगा लगा के अब बाबू तो जो लगा सेवा में नेबा है आई बुढ़वा मुंसा के त ई मगिया दियोर बना लेलकै गे मे गे मे ज्यादा गाड़ी नहीं पड़ियो अपना भाषा में यहाँ बुझलियै हमरा दादा के तकलीफ होते मन में देखी रे छोड़बो बहुत नहीं पिएगी नहीं पिएगी आदत नहीं है ना खत्म हो गया उसको फेंको ना रे तू लऽ के जामे कि नहीं जामे मगिया के कि हम भगाइयो तोरा दुनू के त सब गे मौगी केकरा तू ओकरा मजाल हटेला हौ? कि नहीं हटेला हाँ जी हाँ। हम लोग किधर जा रहे थे अभी हाँ हम लोग जंगल में जा रहे थे सोचा बिसरि ने गेलियै अहाँके नहीं जोर से लागल है से अब तो प्रेशरे बना है जल्दी जल्दी उठू जल्दी उठू चलो चलो अरे बाबू छोरा अबै छियै हम बसवारी में से कनिया के झाड़ा फिरा कऽ अरे छोरा हाँ। ओइ बसवारी दिसे नहीं लो जइहे गे में सब लोग देखत हमरा अंगना में त मेला लगा दे रे छोरा हैं? ई कहीं डार में बांध ले तो कहीं आखिरी बार बांध ले तो डार में आए तुम अपने पिछवाड़ा में बांधा करो ना हाँ हम मेरा किया क्या दिख बांधू रहा है जो हम किया ए बांधू मगिया, तू सुन हाँ। देखी त हमर बुढ़वा भरि दे के पहनने छै हमहूँ झपने छी भरि दे के हमर बेटो झपने य ई तोरा नहीं इतना उघार के चले छै गर्मी फुकने छै खोल के चलेंगे तभी तो इसमें खाद पानी चलेगा और संगमरमर जैसा दिखने में लगेगा देख हाँ? लियो, तुम लोग देख ढक के लियो। रखते हो हमर बाप के ड्रेस खराब हो जात चलू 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 आओ बाप रे चलो मुंसा सब इज्जत प्रतिष्ठा पानि में हेलो हमारे उधर से ना मेरे लिए ना चिल्ली बना के रखो चिल्ली मगिया, चिल्ली की होय है रे निपले नहीं हम गरम पानि मुंह में ढार देलियो त फेर कथी? जकरा झिल्ली कहै छक ना श्या जी हाँ चाउमीन चिल्ली जो बनता है मेरे चाइना में हाँ वो खाने का मन है बहुत चाइना का याद आ रहा है चलो पछिया के बेटी रे मुंसा की भेलो तऽ ओकरे सोगे मरबौ आब लोक बेटी पुतहु आनै छै घर में सुख के लेल हमरा तऽ दुखक कारण बनि गेलो गे माय गे देखी माय। देखी आई गो के बुता दल के पूरा देख लीही अरे बाप रो बा कमालो सब नहीं है से हो हेर के हम पड़ रहू कतौ ई देखक ई कक्कर है ई तो मोगिया के घंगरी है इएह ओढ़ के ऐसे बढ़िया सुति रहै छी अरे तोरी बा जिंदगी भरि रहलू बुढ़िया के घंगरी में ओते गर्मी नहीं बुझायल लेकिन एहि मोगिया के घंगरी में एते गर्मी छै से मन आइ तृप्त भऽ गेल।